बाप घरमे काम करैत करैत मन लगैए जेनाकि थाकि जाइए हमर जे मन थाकि जाइए रोज सुबह उठल भानस कर शाम पड़ल भानस कर ओतने बर्तन मजनाइ ओतने घास बात सहनाइ ओतने माल जालके देखनाइ अरिया जाइए हमर मोन आइ हम भानस नहि करबै आइ हमरा बुते नहि हेतै भानस आइ हमरा देह हाथ एते दुखाइए जे किछु कहैके नहि छोटकिएके कहै छै कऽ लेतै भानस ये छोटकी छोटकी हे ने आउ ने हाँ दीदी देह हाथ में बड़ दर्द करै दे छै देखी की भेलै बोलू ने। देखी ये उम, कहलहुँ जाउ ने खाय लए बनाउ ने थाकि गेली हम गेली दलान पर गोबर करसी करै लए बुझलहुँ आ मालके सानी पानी करऽ पड़ैए कुट्टी कपटी करऽ पड़ैए दीदी बकरीके से खोटैस कऽ चलि एलियै हम थाकि गेली सुबहसँ बर्तन कुर्तन माँजि देली हन जा हे दाइ छौ बना लगा खाय लए तू बना लगा जा दीदी आँय अहाँके संग संगमे तऽ 24 घंटा हम खड़े रहै छी हमरो देह हाथमे बहुते दर्द करै छै दीदी आइ हमरा आराम करऽ दियौ ने बाप रे बाप हम दुखी तू दुखी ओहि संगे सब दुखी हम तऽ खटैत खटैत दुख भेल यऽ अहाँके सुतल सुतल दुख धैने यऽ कहाँ सुतल रहै छै दीदी अहीँके संगमे तऽ काम करै छै बुढ़बा सुतै लए दै छै जन्ने से तन्ने से आबै छै की जाने बुढ़बाके पेटमे कोचबियो नहि पकड़ै छै खाली खाय लए दियौ कनिया हे खाय लए दियौ कनिया खाय लए दियौ कनिया करैत रहै छै सुनू ना। कथी कहली की की अहूँके देह दुखाइए हाँ, दीदी, हमरो बहुत देह दुखाइ दुखाइए तऽ दुनू आदमी एगो प्लान करू ने कोन पलानी आँय कोन एहिसँ नीक दुनू आदमी एक आदमी माथ फोड़ि लै छी एक आदमी हाथ तोड़ि लै छी यानी नाटक कऽ लै छियै ओ नाटक वाला हम हाँ। सचमुच के नहि फोड़ब दीदी नहि नहि रुकू रुकू आ दुनू गोतनी बाप बाप अपन डिरिये आब आँहि ऊँहि कर अखनिये तऽ कन से फेर बरुआ चलि एतै तऽ नीक जकाँ एक्टिंग करब दीदी हँ, आ नहि हमरा करबै ने तऽ पकड़ा हमरा लए जेबै टेंशन नहि लिअ हमरा बुढ़वा से नीके बहुते जकाँ करै छी। चालाक छै बाप रे बाप सात मौगी के एक मौगी बुढ़वा छियै समझलियै जे रहो लेकिन आइ तऽ खाय लए बना कऽ हम नहि दै वाली छी हमहूँ नहि देबै आइ कुछो भऽ जाय हँ। खटैत खटैत एहि घर मे देह हाथ हमर केहन भऽ गेलै हम अपने करिया केने दिन भऽ गेल कनिया बाप रे गे गे माय कोन अथी लगलै जे हम- अरे बा बाप रे बाबा बाबा की भेला गे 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 माय की भेला गे माय गे माय अगे माय अरे बा ई कपार केना फूटल तोरा बाप रे बाबू हाँ बर्तन माजे लए गेलियै कल पर जा केना के बर्तन माजि कऽ कल चलेलियै हाथ में सर्फ साबुन लागल रहे बोंगक पोता उ डंटा छूटि कऽ एके बेर माथ में मारलकै भटक से दू फक्का कऽ देलकै बाबू तऽ बैंडेज पट्टी कतऽ करे रहक आँय आय कतऽ करे रहक ओ पेट फुल्ला नहि छै झोरा छाप हाँ ओकरा सामान देलियै तऽ आबि कऽ बैंडेज कऽ देलकै दीदी आब हम केना रहबै दीदी केना करि कऽ हम नीक नहेबै? जकाँ काज करबह से नहि आँय कल पर देख कऽ ने जैठ बाबू भिनसर से सब काम केलिए हाँ हाँ आ तोरा की भेल तोरा की भेल नहि जानलियै आँय? बाबू हो बाबू कते दिन बाबूजी के कहलियै घर में बाथरूम बना दियौ हाँ जे गेलू गाछी वृक्षी में अच्छा तते टा के कुत्ता रे कटावा हाँ। खेंगार लकै कि भागते भागते पिचड़ के हाथ टूटि गेलै गिर गेलियै गे माय। देखियौ कोन धोछिया के नजर लागि गेलै हमरा घर में हे भगवान ओकरा नीक नहि हेतै दीदी आ एके सिरहौने दुनू गोतनी के पारि देलकै गे माय अच्छा दवाई तवाई देलकऽ हँ देलकै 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 देलकऽ हँ गे माय, तोरा देलकऽ दवाई हाँ हमरो देलकै अरे तो तऽ गोटी तोटी देने हेतै से कोनो बात नहि गे माय गे अरे बाप रे चोट ठीके कपार फूटि गेलैए आँय एखने तऽ हम दलानपर गेल छलहुँ बैसै लए कहलियै जाइ छी कनि दलानपर आराम करब हँ आ खाना ताना खा कऽ कनि चौक दिस जायब तखन तक तऽ ठीक छलैए आ माथ फुटतै तऽ एकटाके हाथ टुटतै तऽ एकटाके दुनूटाके एकै सङ्गे भऽ गेलै एकै दिन हमरा लगैए जरूर ई सब कोनो बहाना नाटक कऽ रहल अछि जरूर अच्छा कोनो बात नहि हम तऽ सभटा बात बुझै छियै एकटा अपना कहिया मरबै सएह टा नहि बुझै छियै बाँकी तऽ सभटा बुझै छियै दीदी यै कनिया हाँ बाबू तखन तऽ खाना ताना नहि बनेने हेबाक नहि बाप बाप रे आ बनबैयो के मन नहि करैत नहि, हेतऽ। नहि, मन आ, होइए केना हेतऽ केना हेतऽ केना बनेबह केहन हालत अच्छा कोनो ने बात बाबूजी कोनो बात नहि, तू दुनू जा आराम कर आराम कर हम अपने बना लै छी तोरो दुनू के बना देबा ठीक, बुझला हाँ, दवाई बाबूजी, तवाई खा पड़तै बाबूजी। भूखो लगल है हाँ, दालि हाँ। लोकनि बनाइए लेथिन हाँ। ओहि पर से दूगो बैगन उल्टा देथिन बाबूजी कोनो बात नहि अरे भाइ गै मगिया हँ तो जते बुझै छी हँ से की बुझै छी कि हम बड्ड बुड़बक छियै दूटा तीनटा धियापुता जनमेलहुँ सभके लालन पालन केलहुँ पढ़ेलहुँ लिखेलहुँ बियाह शादी केलहुँ आँय हम चरबै छी दुनिआँके आ तू हमरा चरबऽ चलऽ कोनो बात नहि कोनो बात नहि कने कालके बाद जे छै ने अपने लाइन पर आबि जाओ अपने लाइन पर आबि दांत पर दांत पीसे रहना समझी थोड़ा सा बीच बिसाएगा फिर बाद में बहुत मजा आएगा समझ गई सारा दुख दूर जो है दूर हो जाएगा इतनी मोटी तगड़ी है फिर भी तुमको कमजोरी महसूस होता है इसलिए ठीक से रहो डॉक्टर साहब दांत पर दांत पीसे रहो पीसे रहो दांत पर दांत आ, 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 हो गया हो गया हो गया हो गया हो गया आ, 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 हो गया हो गया हो गया हो गया हो गया हो गया बस थोड़ा सा ही तो है। जैसे चुटी काटता होगा वैसे काट लिया होगा बाबा मर गेली गे हाँ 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 चलिए डॉक्टर उठ साहब के बैठ जाइए मंगल डॉक्टर साहब कौन है हम छी सर घंटी लाल आओ आओ बाहर अंदर अंदरे आओ अंदरे आओ डॉक्टर साहब अब ठीक भऽ जेतै ना कमजोरी एकदम ठीक भ जायत ओहि के लिए टेंशन नहीं लीजिए ठीक है फल फ्रूट सब खैबे करै छी तैयो कमजोरी भऽ जाइ भीतरे छै आबि जाओ हाँ हाँ भीतरे भीतरे आइए सुइया जे लऽ लै छी ना तऽ ठीक भऽ जाइ डॉक्टर साहब डॉक्टर साहब प्रणाम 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 कहू केना केना आयल भेल घंटी काका डॉक्टर साहब की करी बड़का जुलुम भऽ गेल की जुलम भऽ गेल दुनू पुतोह हमर जे छै ने हाँ। एकटा से बुझियौ तऽ बीमार पड़ि गेल दुनू के दुनू एक साथ हाँ बीमार के मतलब ई भेलै जे एकटा कल पर गेलै ने अच्छा तऽ कल पर से हैंडल छूटि गेलै ओकरा एहिमे लगलै या फूटि गेलैया अरे तऽ ककरो से पट्टी तट्टी करवा लेने छै आ पट्टी एक करवा लेलकै तऽ हमरा कथी नहि लऽ नहि गेल? नहि नहि आ डॉक्टर साहब कहथिन एक दूटा सुइया दऽ देतियै सुइया नहि देने छै अच्छा, घास अच्छा। सुखऽ वाला सुइया देबा के हाँ तऽ ठीक छै आ- आ चलू एकटा के जे छै ने कहली फीस हमरा दऽ देबै घर वाला याद तऽ बुझलियै 500 रुपया भेल सुइया काम दवा लगा के करतै टोटल एतै। हाँ हाँ चल साँझमे आ दऽ देब एकटा के जे छै ने बाथरूम गेल छलै पैर फिसलि गेलै कि कुत्ता खिहारि देलकै ओकरा खसलै ई हाथ टूटि गेल छै बुझियौ बुझियौ चलू तो परसेंट देखे के बाद ने पता चलतै हेतै डॉक्टर साहब अहाँ टेंशन नहि लेब हम दऽ जायब पैसा पठा देबै घर हेतै, पर हेतै, हमरा जाउ। कनिया के दऽ देबै आइना बुढ़बा के उल्लू बनबै देबै बना बना के नाचतै आइना खेबै बड़ी स्वादिष्ट बनबै छै भरि पेट खैलो हन लेकिन अहाँके दिमागमे बड़ बुद्धि यऽ एहन आइडिया हमरो दिमागमे नहि एलै रहए अहाँके दिमागमे एलै वाह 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 गाना गाउ से खाना बनवाएंगे बनवाएंगे आ हम दूध बोतल के खाएंगे खाएंगे ए कनिया कनिया चला काका चला अरे बा काका दर्द करिते छ दुनू के दुनू एक साथ घटना भऽ गेल देखियौ एगो के कपार फूटि गेलै केतना गेलै एगो के हाथे टूटि गेलै डॉक्टर साहब हमर तऽ हाथ पैर बुझियौ तऽ इएह दुनू टा छल हँ बुझलियै ने दीदी बाबूजी कखनो नहि बुझायल जे दुनू हमर पुतोहु है एकदम बेटी जकाँ एकदम सब हम बुझै छलियै दुनू के अरे बाप रे अच्छा हमरा कोई बाप बात नहीं हम चलि एलियै ने सब ठीक भऽ जेतै बाबूजी डॉक्टर के बजा के जे लाबलियै रुपया पैसा जे ढेर खर्चा हेतै ओकर चिंता नहि कर काम के डॉक्टर छथिन आगा पाछा होइत रहते ओकरा सबके इलाज जा डॉक्टर के लऽ एलखिन हाँ दीदी दर्द के मारे कने हमरा पटिया लाबऽ पटिया लाबऽ बाबू हाँ ई डॉक्टर के बजबै के कोन जरूरी छलै आँय देवा तो नहीं बुझे छा कन्या कपार फूटल छ ना सुइया जे नहीं लेबह तऽ टेसनस लऽ लेता आ टेसनस जे धऽ लेता हाँ तो टेसनस धीरे धीरे पूरा शरीर में फैल जेता आ फैल गेला तऽ मरि जेबा की डॉक्टर साहब हाँ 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 जल्दी पटिया बिछाओ हाँ सुनू ना पटिया बिछाओ आ दुनू हाँ। के सुताओ नहीं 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 आ देवा हमरा सुइया से डर लगै छै बाबूजी ये दोचिया आँय ई बुढ़बा तऽ अपना आर से दुख कदम आगे निकल ले वएह ने अगर धो दे तो सुइया रिएक्शन जे है तो मरे जेबी। फुटल छै नहीं है अहाँके कपार फुटल छै नहीं है। एम्हर आउ, एम्हर आउ कनिया। आबै छियै। एम्हर आबऽ ना। मुँह कर उत्तर आ पूरब कर उत्तर, दोनों आदमी अपन अपन उत्तर जे है। कपिला चुतर करो, कल हम चुतर करो। हैं? जल्दी करो अरे जल्दी। कपार फूटल छै। जल्दी करो। नहीं नहीं नहीं। रुक जाओ रुक जाओ। बाबूजी हमरा सुइया से डर लागै छै, हमरा गोली दऽ दियौ, हम गोली खा लेबै। कहीं डॉक्टर छह, डॉक्टर छह। हम नहि लगेबै। हीरा पूरब नहीं देते हैं हम। के डॉक्टर चलो छह? ये रुको। फांसी खोसी के मेरा पकड़ो ना, पकड़ो ना, पकड़ो पकड़ो। टेटनस के सुइया था लगबे करते, जब तक टेटनस के सुइया नहीं देबै तेना के सबके घाव के ना भरे। क्या को सुइया देबै? कम से कम 4 गो सुइया देबै, एगो चुत्तर पर 2 गो, एगो चुत्तर पर 2। पकड़ पकड़ो। बाबू बाबू। डॉक्टर साहब आयो। जा जा। बुढ़वा बुढ़वा के आगे में खुल जेना ठीक छै, लेकिन दुनिया से मरना नहीं ठीक छै। आई आई आई। हाथ जब टूटल है, एगो के कपार फूटल है तो सुइया लेबै की दिक्कत छै? कुछ नहीं भेल है। हम जड़ी बूटी लगा हमरा कुछ नहीं भेल है। सुइया कथी ले लेगा, कथी ले लेगा सुइया? कुछो नहीं भेल है। कुछो नहीं भेल। देखिया तो लगवा ले। अच्छा तोरा नहीं। ठीक है। अगर हाथ आपका सुखा कुछ गेलै। नहीं हुआ तो उसको तो हुआ होगा ना। बाबूजी हमर जान बच गया, आप अपन मोगी जाने। पकड़िए पकड़िए, लाइए लाइए। दीदी दीदी दीदी। मुँह के जे उत्तर पूरब कीजिए चुत्तर। ना ना ना, हाँ हमरा हाथ में कुछो ना भेलै, कुछो ना। हम ठीक छी, हम ठीक छी, हम ठीक छी, हम ठीक छी। काका हाँ। ई सुइया के नाम सुनते हुए दोनों ठीक भ गेला। हाँ डॉक्टर साहब। हाँ हम पहले समझता था कि एकरा सबके कुछो नहीं हुआ है। हाँ हाँ आप समझिए 10 मिनट हम आराम करने गया तो उस समय तक ठीक था। हाँ। आ 10 मिनट के बाद आराम करके आया था, दोनों का एगो का हाथ टूटा था, एगो का कपार फूटा था। सब नाटक कर रहा था, काम नहीं करना पड़े। काका क्या कीजिएगा, सुई के डर से तो कैसा कैसा भूत जो है बोलने लगता है। ये सब काम चोर है, काम के डर से जो है नहीं सब नाटक कर लिया था, जो कपार फूट गया हाथ टूट गया। अभी जो जबरदस्ती सुइया भोग देते दोनों का रिएक्शन कर जाता हैं? रिएक्शन करते है। ऐसा रिएक्शन करता दोनों मर भी जाता। अच्छा हे एकरा सबके की भेलै डॉक्टर साहब? हाँ हम चढ़ाबी बम्बई दिल्ली, हाँ हमरा चढ़ाबे दुनू घर के दिल्ली। बुझलियै ना? हम तऽ पहिने बुझि गेल छलहुँ। बाबूजी बिना जखम के मरि जाए जिंदगी सँ। मरि जेबै ना। एहि जिंदगी सँ मरि जा। हैं कहियो अहिना में ओरिजिनल में एक्सीडेंट केने रहबा ना। गांधी काका हाँ। आपके चक्कर में क्या परसेंट मेरा छूट गया हैं? ऐसा धारा से नाटक पकड़े हुआ था, लेकिन फीस लगेगा। फीस देंगे सर। हाँ फीस देंगे। एगो कथी के फीस? हैं? अरे इलाज यहाँ नहीं तक आए किया। उसका फीस नहीं देंगे हम आना लेकिन तक आप नहीं इसको लगवाए। इलाज कर दीजिए काका, इसको अच्छा से दोनों अरे को इलाज कौन कर बोला सकते आपको हैं। आने? दूसरा पेशेंट कौन को देखना है? तोरे पत्नी घर हमहूँ तोरे सफर छी। बेटा हमर परदेश में रहतै, के करतै? एहि घरके काज धन्धा तू नहि करबह, के करतै? और कोइ छै? तेसरो बेटा छै। बाबू हमरा माफ कर दे, हमरा आइ दिमाग खुलि गेल, आँखि पर से पर्दा हटि गेल। एनामे की हेतै बुझै छह? कहियो कऽ ओरिजिनलमे तोरा मोन खराब हेतौ तऽ हाथ पैर छुइए देतौ। तऽ हमरा मोनमे हेतै सब नाटक करै छै, छोड़ि देबह ये जब ना ना बाबूजी आइ के बाद, आइ के बाद कहियो नाटक वाला काम नहि करबै। एहन गलती नहि करबह। भले आइ के बाद अगर काम करे के नहीं मन हेतै तऽ नहि करबै, कहि देब अहाँके। झूठा नाटक नहि करबै। अरे नहीं हेतै आइ छोड़ि कऽ काल्हि कऽ लिअ, काल्हि नहि हेतै परसू हेतै। अहाँके लेकिन डर एहन सँ। नाटक नहि। बाबू हमरा माफ कर दिअ। हम माफ तखने कऽ देलियऽ, आइ तोरा सबके आँखि खोलि देलियऽ। माफ तऽ हम कहिए देलियै। जब माफ कर देली बाबू तऽ चलू खाना खाइ लए। अहाँ बनेली हम दुनू गोटे लेकिन आब उठले। हाँ बाबूजी अहाँके सबके